भगवान भगवती के दया सब बड़ सुंदर दूगो धिया पुता एगो बेटा एगो बेटी बेटा के बियाह के लिए पुतोह एहन कसैनी घर में चलि आयल कि कुछ कह के हाँ बेटी के शादी बियाह जे केली तऽ गरीब घर में भऽ गेलै नाइनटा के दुल्हा है ओकर कमाई खटाई नहीं हर चीज ला बेचारी कतर पैत रहै तरसैत रहै मन करत रहे कुछ नीक निकुत बने तऽ लऽ जाकऽ कनि अपन बेटी के जमा के खिया दी लेकिन हमर पुतोह हर जाय ही एक नंबर के धोची के बेटी सुतल है सुतल है के ई खाना पीना में की बनौने है कन्या हे कन्या सुतल है नींद में सुतल है देखै छी भनसा भात कथी केने कथी केने है के खा ले ए गेदैया गेदैया लोग हे माछ के तरकारी बनौने हो गया कहाँ माछे है के गए देखी धोची बेटी के गोबर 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 जहिया जहिया जे जे मन होइ से से बना के खैते एको बेर हमरा से पूछताछ नहीं जेना हम घर के लोग के नहीं तहिना एक काम करै छी कनि खाना निकालि लै छियै आ लऽ जाकऽ चुपचापे अपन बेटी आ जमाके खिया दै छी हाँ कथी करू मौगी सुतल है तब तक भात कतऽ रखने है भात कतऽ रखने है देखिए देखै छह ई धोछी के बेटी के इहा चाहले कोई खाओ या नहीं खाओ बर्तन अजबार का पहले मज लेते पहले मज लेते यह माता बाप सिखौने हो यह इससे पहले कि उठे नो गया हमरा चार गो बात कहे लऽ कऽ चलि जाइ छी दीदी जाके मौके उठ जेतै तऽ बेकार में हमरा 10 गो बात कहत दुनू प्राणी के खिया देबै भरि पेट कऽ दुनू प्राणी के खिया देबै लिअ। तो अबै छी हमर बेटी के तऽ कहियो ई सब चीज मिलतो नहीं होत घर वाला के काम काज ले लोग लाइन के मर्दबा है कहाँ से काम काज लगते कहाँ से की करिए कपड़ कतऽ गेलै मम्मी उठतै तऽ 10 ओतै बा ओतै बा चल जल्दी से जाइ छी निकलै छियै अपन बेटियोके फोन कऽ दै छियै कहबै दाइ के आबै बड़का फील्डवला गाछीमे आ दुनू प्राणी वही गाछीमे जाइ छी फोन करबा देबै ककरोसँ हम हाँ तोली बनी रे लौदा केते है माथा गलमा जा है दुइये मिनट में आय बाबू कहने छले बौआ लो कनी खेती के तू कनी कोना आयल कोना बना दिहे उएह गेलियै बनबै लए दुओ मिनट नहि लगलै माथा गलमा गेलै मन केना दुन करे लगल भागलू छोड़ि छाड़ि के जाइ छी घरे पलाब हूँ अलामो तक हम छी कम कम के बुलिया की बात रे बौआ के कहाँ जाइ छी गे एहि छौड़ा के जे कोनो बात कहबै तऽ जाकऽ हमर पुतहुआ के कहूँ कहि देतै नहि कुछो कहबै आ नहि रे बौआ कली कनी घुमि टहल कऽ आबै छी काज है करी हमरा अरे बाय ई मोटा में कथी छलै बान्हल खाय लए कुछो लहै बुलिया छै पुछलियै तऽ बुलिया बतेबे नहि केलक तऽ हमरा की जरूरी यऽ जाइ जे घर पर प्यास लागल है जाइ छी पानि पियब गे दाइ गे दाइ बुझौ तऽ खाना पीना बना लेलियै आ जाके सुति रहलियै मोन अलसा गेल छलक बड्ड कसके भूख लागि गेल जाइ छी खाना पीना खा लै छी गदैया गदैया गै भात केना उघार है आई भात सब केना छिटायल है आँय हम तऽ झाँपि तोपि के सुतल छलियै हँ गै माय गे माय गै एक अढ़िया भात बनेने छलियै भात की भऽ गेल गै दाइ गे दाइ पूरा भात छिटायल है आँय? गै दैया गे दैया गै एक नरिया मछली छलै गै गै भात आ मछली के खा गेलै? पड़ै है ई बुढ़िए के कारबार छै आँय आखिर बुढ़िया गेल कतऽ की पतल की गे माले गुलला बाजियाला में गली गली जाय की पतल ये चुनार बुआ हाँ कहलियै कि हमर सास के देखलियै अहाँ अहाँ छाउच के हाँ हाँ ये हम तऽ देखलहुँ अहाँ छाउच के कतऽ रो अये बुलिया कतऽ जाय ये कतौ गेल हन ये कहाँ कतौ गेलै ह हम तऽ खाना पीना बना के सुति गेल छलियै आ देखलियै खाना पीना तऽ खाना पीना छेबे नहि है ये पता बा- नहि की भेलै नहि भेलै घर से के गायब कऽ देलक अहाँ बुलिया के देखलहुँ हन मोटा छोटा बान्हि के आ खेती दिसन जाइत यो बौआ अखन तक खेती बाड़ी के सीजनो नहि छै तऽ बुढ़िया खेती दिस की कर लागेलै या अब हम की जाने कथी लए गेल हम पुछबो केलियै बुलिया के कतऽ जाइ छी मोटा छोटा लऽ के गई तऽ कहलकै कि हम आबै छियौ बौआ आबै छियौ कखनो कहिए के नहि ई बात तऽ हम कहलियै ठीक हो जो हमरो बाबू गेल छलै बिया आब जाके हमरा पता चललै ई बुढ़िया कतौ नहि गेलै है ई जरूर बुढ़िया मोटा चोटा में माछ भात लऽ के गेलै अमहर कतऽ हमरा लऽ जाइ छी हँ नहि खाना सब बनेलियै नहि किछो रातिओमे नहि बनेलियै तऽ मुरही फाँकि के रहलहुँ हँ आइयो ओहि पर घर- जिंदगी कटतै घरमे कोनो चीज रहत तबे ने हम बना कऽ देब खाय लए आँय अहाँ कहियो तऽ सीधा कई दिनसँ निमटल है अहाँके कहै छी तऽ कहै छी हमरा कामे काज नहि कतहु लगै छी कतऽसँ हम खाना बना दिया तऽ काम पर कए दिन जाइ छियै तऽ रखबे नहि करै छै तऽ हम की करू से कहू आइ माय छलै फोन कयने हँ। कहलकै एक दिन भौजी जानी मछली भात बनैनी तऽ माय कहलकै जे बहुते मछली बनि गेलै सएह ने से खा लीहा गाछीमे बैठल रहबौ मछली भात बनेने छलै हँ तऽ उहे माय ले कऽ अलै हन मछली भात ई तऽ हम कहै छियै खूब खेबै तब तऽ हँ वएह छै माय आके बैठल यौ चल चल दैया के दैया कखन साहब के बैठल छियै आ ने हमर पाहुन अबै ने हमर बेटी गाय के माय गे अच्छा नीके रहू बच्चा हमर नीके रहू गोर लागै छी माँ नीके रहू पाहुन नीके रहू गोर लागै कते समय लगा देली कखन से बैसल छियै तोरा तऽ उम्हर हम खोजै छलियै उमर कहाँ कहै छली पाहुन गे गे बेटी माय गे। तू नहि देखली एते दूर एलियै गोरे गोरे एलियै या आबे में तऽ लेट लगबे करै छै ने आ किया तू एलियै एते कष्ट कैले आय हम अपन जे जुड़े पचे से अपन सासुर में खाइ छी हटाबो आ भौजी केना, केना? जनलकौ माय तू खेबे नून रोटी आ हमरा खेत माछ भात देखलिए कहलिए माछ भात तऽ कहलिए लऽ कऽ जाइ छी कनि बेटीके जमा की करू हमरा किस्मते में है उहे लिखल तूहे नहि करा देली बियाह शादी ओहन गरीब घर में तऽ की करू हम ले दुनू प्राणी निकाल के खोता लेता खो निकाल के दुनू प्राणी खूब भरि पेट के खो भरि पेट के खो ले निकालू निकालू निकाल दै छी बड़ी खुशबू मारै छै मछली से बनौने छलहुँ हन भौजाइ बनौने छलहुँ हन आउ छलै सुतल हम निकाल के लऽ कऽ चलि एलियै एक नंबर के डाक आब बोलतौ नहि गे माय, आँय? कथी बोलती कथी बोलती लिअ नहि बोलते पूछते तब ने बस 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 के कहते कि हम लऽ कऽ हे देखा देखा आ रस नहि लेबै भऽ गेलै इएह खाउ ने रस खाइ बाबू ने सोना खाउ अहाँ हमरा हरदम चिंता रहैया कि पता नहि हमर बेटी खैने होत कि नहि खैने होत की करैत होत नहि करैत होत हमरा हरदम चिंता लगल रहैया ई सब खेला कते दिन ने भऽ गेल छलै दाय हमर खाओ भरि पेट खाओ बेटा भरि पेट खाओ गे दाय गे दाय अपना शौख ला बनैले छली हँ मछली भात खाब आ देखो तऽ ई बुढ़िया बुढ़ौरी अपना बेटी जमा के देवे लगले मछली आ भात खाली मिल जाओ तब बुढ़ौरी के नहीं हम बेइज्जत कैली तब की याद रखते बुढ़ौरिया दाय तोरा किस्मत में जे रहत एकरा से तोहर शादी बियाह भेल कोनो सामान तो नहीं है जे कि हम बदल के तोरा दोसर ला दिए अब हिनके साथे तोरा जिंदगी भर बितावे के छै जीवन बितावे के छै माय तऽ हम तोरा कुछो कहै छियौ आँय? लेकिन पाहुन हँ। अहूँ कम से कम काज खोजल कर खोजल करब काज कए काज जगह जाइ छै ठिकदार सब लग हमरा रखबे नहि करै छै कहै छै अहाँ बुते हैत कोन कामके से तऽ सही बात है। सीमेंटके उठेबै सीधे पदा जेतै कि नहि पदा जेतै पाहुन चुप अहाँ चुप बेटा नीकसँ घर दुआर चलै है जे एक मुट्ठी के होता नहीं चाउर दऽ दऽ देल करबह हम जौ गहूम दऽ देल करबह आटा पिसा पिसा रोटी खैहा बुझलह हँ मोगिया के नहीं कहबै कुछो हम नहि, नहि कहबै। कहिहे। मौगी एक नंबर के कसाई हर जाइ है वाह गे बुढ़िया बुढ़ौरी कहे के कोन जरूरी हो सबटा बात तो हम सुनिए लेलियो हन ओइ के धोछिया बुढ़ौरी अपन पेट तो भरे नहीं हो आ ई बेटी जमा के लेल जान प्राण जे देले रहल छी तोहर बाप कमा के धो गेल हो हराम के रुपया हमर से कमाई है जे बेटी जमा के लेल माछ भात ल के एले गे धोछिया देखू कन्या एहन कोनो बात नहीं छै देखियो दाई के घर में बड़ा दिक्कत चलै छै अभी, ताहि दुआरे कहलियै कनि हम खेक लऽ कऽ जाइ छी खिया देबै। ओ खेक लऽ के जाइ छी खिया देबै? आँय रोजनी जी, एते अहाँ बाजै छियै, ई दोसरा के देलकै हन, अखन खुद गार्जियन छै। हैं, एते चिल्लाइ छियै? चिल्लाबै नहि, कोनो अहाँके बाप कमा के धऽ गेल है? कनिया। आँय, ई पर चट्टा दोगला कमीना कुत्ता हराम के रोटी तोड़ रहल है। घर लाके किया गाड़ि दै छियै? तऽ अहाँके घरवाला के गाड़ नहि पड़ू तऽ की आरती उतारू? आइ के धोछिया निर्जमिया से नहि कमाई हो तऽ नहिरे के आस पर छे कि नहिरा से हमरा मैं पतौरा बन के चुप रहू अहाँ, चुप रहू, नहि बाजू ना। ई चुप रहतन, ई चुप रहतन। धोछिया नहि खइबो आ नहि खाइ देबो। ले खो खो, पेट में साफे कचरा फेंक उमन देलकै। भऽ जेतौ दुनू के। आ ई बुढ़ी धिया बुढ़ी बुढ़ौरी के छोड़बै ना। यह बुढ़िया घर में काल है, यह बुढ़िया बड़ नीक तोरे केलियै। छोटी पकड़ के घर से निकाल, तोरे छोटी पकड़ के घर से निकाल। अहाँ जे खुद कहै छलू नहि जाओ, अहाँके भौजाइ बाजल बाजल ने, की भेल के फायदा की भेल? नहि खेलहुँ भरि पेट, नहि किछु। आँय, की बाप भेल? रे बाप, भरि पेट खैतै ई कमाइ ना तोरा बज्जर खैच गेल। भौजी, कि बस। लकबा मार देलको देह में कोर फुट्टा लकबा। ये भौजी, हमरा घर लगे अहाँ गारि नहि दू। हम पहिले कह दै छियै। आ बात रहि गेलै खायके, तऽ माय दिन से कहबै, माय तू कुछो लेके नहि अइहे, हम अपन मरम कटब अपना सासुर में, नूने रोटी खायब, हमरा लिए कुछ नहीं करिए। हमरा भगवान भगवती जे हमरा घर वाला के देते ना कमाई खटाई में रोजगारी में, से में हम खुश छी। गे दाय गे, की कहै छै गे? गे, एक नंबर के हट जाय भऽ गेल होइए। हम कहै छी घर पर तोरा तऽ हमरो ने गुदाने हो, हमरो ने गुदाने हो, ने खाय पिए ला दे, ने कुछो कहे। चलू, देखी ने बुद्धि कनी, देखी ना। कथी देखते, कथी देखते? आइ दिन से तोरो हम नहीं रखबाओ। अपना बेटी जमा के साथे जो तू खाली घर पर आ, टंगरी तोड़ के नहीं रख देलो तब। अरे भौजी जा, माय तू टेंशन नहीं ले जे हम नून रोटी खबै ना तो तोरा ओही में से नून रोटी खियबौ। आ ये तो दू गो बच्चा के जन्म, एगो बेटा एगो बेटी, हम तोरा पताल नहीं कर सकलियो जे बुझै छी। हम तोरा मांस मछली चिकन चिकन चीज नहीं खिया सकलियो, मगर जे नून रोटी खबो से खिया सकलियो ना। गे दाय गे, तोरा अपने पाप हतो, हम कहाँ से बोझ बनला तोरा घर पर जइयो। कोई बात नहीं बेटा, जा तू सब जा। ठीक छै, जाइ छी। जा, कथी होते चार गो बात ने सुनबाई, चल जेबे। नहीं माय, चल ना तू। चल ना माय। बेटी जो, बेटी जो, जो जा जा सोना हमर जा। तू सब खाली निके निके रही है, तू सब निक से रहबा ना तो हमरा सुकून रहत, तब सुकून रहत। की आशा लगा काल छलियै कि माय हमर माछ भात लेके आ रहल है, जाइ छै तऽ भरि मन खायब, आ से हमर भौजाइ गरगट कऽ कऽ धऽ देलकै। चलि गेल हमर दाय, कते निराश भऽ कऽ गेल हमर बेटी, कते निराश भऽ कऽ। केहन होइ आइ काल्हिके पुतोहु से नहि जान। देखलियै दर्शक बंधु अपने सा, आँय केहन हर जाय मिरचाइ पुतोहु है। माय बाप के कि दूगो बाल बच्चा होय है तऽ माय बाप के फर्ज बनै है कि दुनू के देखू। बेटी है तै से कि अगर बेटी सासुर में लच रहलै तऽ ओकरा की मदद नहि करि सकै? हाँ आँय, आ से कनि से हम मदद की कऽ देलियै बेटी जमाए के तऽ हमर पुतोहु दशा बिगाड़ि देलकै हमरो आ हमर बेटियो जमाए के। एहन नहि करैके चाही। जेहन हमर पुतोहु हर जाय मिरचाइ है तेहन अपने सब नहि बनब। अगर सासुर में छी ननद दियद दियादनी यऽ तऽ सबके हिल मिल के रहू, आ कोई अगर अहाँके घर परिवार में लचरत तऽ ओकर मदद करू, ताकि अहूँ जे मजबूरी में कहियो कतहु फंसबै तऽ कोई सब कोई मदद करत। अगर अहाँ नहि करबै तऽ अहूँके कोई नहि करत। ताहि दुआरे कहै है ने, एहन गलती नहि करू।